का हाथ पकड़ने रह जिंदगी भर नहीं छोड़ब। नहीं। दुनू आदमी आँय, नहि करबी बियाह? अते दिन से तोरा कहै छौ बियाह करे ला, बियाह करे ला, तोरा सबके सुनाई नहि दऽ रहल हौ। आँय? ए, तोरा किछो लगल छ? हाँ, हमरा कुछो लगल छै, हमरा बियाह शादी कऽ दे। बियाह कए दे बियाह। अरे बियाह करे वाला हेबी तऽ हमहूँ ने मैं सुरता छै जे हम बियाह करबै बेटा के। कहिया करबी? बूढ़ भऽ जेबै तब। बूढ़ बूढ़ भए गेली तू? बूढ़ नहि भऽ गेली तऽ हमरा से छोट छोट के सबके बियाह शादी भऽ गेलै का। शादी भए गेल। खराब केने कते दिन से कहि रहल छै, तोरो कहि रहल छै, बुढ़बो के कहि रहल छै, कोई नहि सुनि रहल छै दुनू में से। अरे उमरो पुंगतो तब ने करबो हम बियाह। भऽ गेल, आब कथी उमर करबी? आब दाढ़ी मोछ पाकि जेतै तब बुझबी कि उमर भऽ गेलै। ककरा ई आँखि देखलकै हँ? केकरा आँखि देखलक? हम कुछो नहि जाइ छी, तू हमर बियाह शादी कर। अरे अखनी बियाह नहि करबो, 2 साल और नहि करबो बियाह। कैले? घर द्वार बनेबै। नहि करबी नीक से ना तब तऽ कोनो करबै। छोरी के लऽ कऽ उड़ेर जेबो, लैत रहिहे तब करत रहिहे धूमधाम से बियाह अरे शादी तब। घरो द्वार बनेबै हमरा तब नहि ने। घर द्वार, हम इहे घर में करबै बियाह शादी, इहे घर में रखबै, हमरा नहि चाही। कमबै के घर द्वार खटबै के बनबै। घर द्वार बनबै के सुरते ने। हम कथी कमे? बुढ़ा कहे कमे तो तू कहे कमे भी। आ बियाह करे पर बड़ सुरता। बियाह करे के। बियाह कर, बियाह कर हमर। टोला मोहल्ला के सब हमरा दूसै है। नहि नगला करबै सबके बियाह दूसर। भेल, तोर बियाह कहिया होतौ? कहिया ओहिना बियाह करबी टोल तू? पर लोक के कोन खसै छै, बेटा छै हमरा, कोन खसै छै? झरकी उठै छै लोक के। तऽ उठतै नहि तऽ करबै नहि आँय? करबै, जहिया मन हेतै तहिया करबै। केकरो बेटा बेटी के उम्र भऽ जाइ छै तऽ कहै छै ने जे बियाह कहिया करबी, नहि करबी, से सब धर गिरे ने एको बेर ने बजै है जे की होतै। नहि तऽ जा काच कुमार जवान बेटा है का जर जुआन है से। तू जा जा कभी ससा हेता। कथी नहि होतै? हम जे कहबै से नहि जहिया होतै। मन हेतै हमरा करे के बेटा के बियाह तहिया कर। नहि, हम करबै, हमरा बियाह कऽ दे। करबै हम बियाह। कुछो नहि जानै छी, नौटंकी तमाशा भेलै? केने घरमे। बियाह कए दह ने, हमरा से लड़ै छै, कहै छै हमरा बियाह कए दे, बियाह कए दे। ओकरा कथी कहै छै? ओकरा कान में ठेकी ढुकल हो। रे। कते दिन से कहै छै, ओकरा कनी- समझ में नहि आबै छै। कनिकबो लाज नहि होइ छौ? कथी के बार बार लाज माय शरम बाप के आँय? कहै छी बियाह कऽ दे, हाँ, तऽ बियाह केकरा कऽ कहियै? दे। दोसर के पड़ोसी के आँय? जे कहला जनमेला तू तऽ केकरा जे कहला? रे तऽ बैसल छियै? बैसल छियै। कोनो घेघी के आनि कऽ गला मे बान्हि दियौ? तार नहि तऽ की? आ कि गाम मे नाक कटि जाय जे घंटी अपन बेटा के जे हइ से घेघी बान्हि देलकै। तऽ एहन नहि भय कि दोसर लऽ कऽ हम चलि आए घर में तब नाका पाक बचेने रही। एहन नहि हो, जब कहि दै छै खोलि कऽ तोरा कहै छियै हम। बौआ, जेहन तोहर पर्सनैलिटी छौ आँय, आ तोरो से कहलकै बेसी उमर वाला सब तऽ गाममे पड़ले छै। गुल्लट बाबू के देखियौ। कहाँ भेलै बियाह? भेलैया। अरे ओकरा तऽ प्या लागल है तऽ नहि होइ छै, हमरा कोन प्या लागल छै? हाँ, आँय? ओकरा प्या लगल छै, बात से नहि सकऽ दै छै। हम कुछो घर नहि दुआर जानै छी। बनेबै नीक से तब बियाह करबै। हम अखनी कुछो नहि जानै छी। हम बियाह करबै तऽ तू सब करबी कि नहि करबी से हमरा कहि दे दुनू प्राणी। बुढ़िया, तू जे छै ने बेटाके माथ पर चढ़ेने छ तू, तोही कहते बाप के कही, बाप के कही, आ ताकि पुतहु आबि जायत। हँ तऽ पसारि कऽ जे है से सुतब आ काजसँ फ्री भऽ जायब। तो हमरे लगल छै, उ छोड़ा हमरे तऽ लगल छै। अरे की करबी बाज ने, हमरा कह ने की करबी तू? क्या धन दुनू की करबी बाज। जा क्या हमरा धन? कह। कोइ टा पेड़ा पर राखल छै, रे बैठल बौआ, छै क्या धन? देखै लए कए ठाम गेलियै ये, लड़की नहि पसन्द भेल हँ। एहन लड़की थोड़े करबू जे जिनगी शुरूमे तऽ बड़ा मन लगतौ। आँय, आ जहाँ ने 6 महीना हेतौ तकरा बाद जे छै से माथ पर चढ़ि कऽ नाचऽ लगतौ। किछु दिन आओर इंतजार कर, बुझली? आब हम इंतजार नहि करबै, बहुत इंतजार कर लेलियै, बहुत बर्दाश्त कर लेलियै, बुझल ने? बेटा, तोही तोरा सबके जे करे के कर, हमरा मन में जे हेतै से सुन कर। ना, सुन, बेटा, हम रे, कुछो सुन नहि जाइ ना। छै, भाग। की नीक भेला ने? की कहबै? अरे बिलट बाबू कहलखिन एकटा लड़की बड़ चिकन छै, हँ, चलि कऽ ओकरा देख लियौ। हँ, आ ओहिठाम जेबै तऽ फाइनल भइए जेतै। हँ, तोँ बुझेबहक ने नीक जकाँ तऽ बात मानि जेतह। हम तऽ बाप छियै, हमरा लग तऽ नचबे करतै नहि कुदबै। टेरै छै, फल्ना के देखलियै, चिल्ना के देखलियै, हमरा से छोट के बियाह भए गेलै, हमर कहाँ होइ छै? अरे बियाह करबै कोनो एकटा रा रिश्ता से बियाह करबै ने, किछो कए लेबै। कहीं कोनो छोरी तोरी संगे चक्कर तऽ नहि छै? क्या ने गेलियै। हैं? बाजै छै तहिना, ककरो लए आनबो, ककरो उड़ारि कऽ लए आनबो, ई कोन बात छै? से जे कऽ लेतै तऽ कहीं तऽ जुलुम भऽ जेतह। तब तऽ लेनी देनी सब पार। आ कि तोँ ओकरा चढ़बै छह कि हमरा बुआ? हमे की चढ़बै छै? हमरा पर लगल रहै छै। बुझक तऽ केहन जमाना आबि गेलै, केहन दिन दुनिया भऽ गेलै आँय, जे एखन देखक तऽ आइ काल्हिके छौड़ी ओहि बुढ़बाके संगे फसल है। कतौ नहि सुनने रही जे बुढ़बा जरे जुआन की छौड़ी सब फंसै छै, लेकिन देखै की छियै भेलै जमाना ये खराब भौजी? छै। आँय? भौजी, एम्हर आउ, एम्हर आउ, ओहिमे गाड़ी घोड़ा चलै, कहीं पीछ पा दऽ तऽ। कहाँ जाइ छलियै? कतहु वएह चौक चौराहा पर जाइ छी बैठे लए कनि। की करब, गाँवमे मोन नहि लागैत रहै, देखै छियै से दिन बात से तऽ ने। ठीके कहलियै, ताहि आ दुआरे वैसे भी हम ने जाइ छियै। आब गाँवमे बैठे वाला ना आ रहै वाला समय नहि रहि गेलै हन। कहाँ साला गांव घिना गेलै घिना। अब तो मन करे है गांव के जमीन जगह बेच के आ कहीं दूर चल जाओ अन्य गांव में, कहीं एकांति में जमीन ल लू। उ बढ़िया छै, केकरो लंग कोई साला गांव के घिना देलकै यार। छौड़ा तो छौड़ा, बुढ़बो आइ काल्हि पता नहीं जे बेटी के उम्र के है पोती के उम्र के तेकरा से लव मैरिज कर गेलै। छी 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 छी, राम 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 राम। केकरा से? वएह जे उ नहि लड़की है ओ ओकर बेटी, की नाम है छोड़ी के नामो हम, हाँ वएह छौ शनिचरी से। एकदम सही पकड़ लिया अहाँ। ए हम सब सुनबे केलिए हन, बुझलियै? हम सब त निकलै छियै। मगर एक बात कहियो तो भौजी, उ छौड़ी के उ बुढ़वा के अंदर की देखलकै ये? की जाने गेलियै, थोथवा छै कना। आ ई सही देखियो ना, आ घंटी बुढ़वा के बेटा जवान छै, शादी बियाह करे वाला, से बेटा के छोड़ के अपने वो लड़की के फिरकार में है। अपने शौक है तकने अरे होतै कि बाल बच्चा के शौक देखते से ना बुझै छियै। हे भगवान, हे भगवान, जवान आई उम्र बेटा के में बियाह करतै त घर में पुतहु होइतै। एकदम सही बात। आ उ जब कहै ने छै मुंह में दांत नै पेट में पेट में आंत नै, त सेहा पर ओ बुढ़ौरा के छै, बुढ़वा के। एगो टांग है, एगो टांग है चचरी पर आ एगो टांग है कचरी खे पर। कहियो तो एहि उम्र में लोग राम नाम जपै है आ उ लड़की पटाबे जा रहले हन। आइ जे कर्म क के जेतै ऊपर तखने ने भगवान देखतै। आ उ राम राम की अरे करतै? ओहन आदमी के जल्दी प्राण नहीं छूटे छै, बुझलियै ने? बड़ा गिरो बुढ़ारी में अथी होइ है गंजन। ऐसे की होइ छै, गाँव घर खराब होइ छै। सही की बात। हेतै? हमर बाल बच्चा छै, अहाँके बहिन छै, बाल बच्चा है, सबके सब इएह में देखा देख से खराब हो जाइ छै। होबे कर, तें दुआरे हम सोचै छियै ई गाँवे छोड़ि दू। अच्छा जाइ छी हमहूँ कनि चौक पर। छोड़ू हटाओ, केहन है छी छी छी, गाँव में तो रहे के इच्छा नहीं करे है। जुअनका के जुअनका बुढ़बो गाँव के खराब कऽ देलकै। धड़कता केहू के प्यार में। कतऽ रहि गेलै? एक तऽ हम सबसँ चोरा कऽ आनै छी, अबै छी भेँट करऽके लेल। एक तऽ अपना बेटासँ हम परेशान छी। आँय, आइ कतऽ रहि गेलै? आइ फाइनल बात हम कहिए लेबै। कतऽ रहि गेलियै, कतऽ रहि गेलियै? कतऽ रहबै? अहाँ तऽ जानिते छियै ने जे प्यारके दुश्मन छै जमाना, तऽ देख सुनि कऽ आबऽ पड़ै छै हमरा। अहूँके से बात अछि? तऽ हम तऽ बुझै छियै जे हमरा कनि उमर भऽ गेल हँ ने, तऽ हमरे दुश्मन जमाना छै। अहाँके उमर भऽ गेल तब दुश्मन जमाना यऽ, हम जवान भऽ गेलियै तब हमर दुश्मन जमाना बाप छै। रे बाप। फूल अछि गुलाब के सुगंध लऽ लिअ। अच्छा, फूल अछि गुलाब के सुगंध लऽ लिअ। अच्छा कनिकबो खोट मनमे अछि, हँ तऽ अपना दिलमे धऽ लिअ। लिअ। कोइ खोट नहि छै। अहाँ हमरा लए फूल लेबै आओर हम नहि लेबै से भऽ सकै छै? आँय? अहाँ हमरा एकदम सच्चा दिलसँ प्रेम करै छी ने? एकदम से सच्चा नहि, अच्छो दिलसँ अहाँके हम प्रेम करै छी। आ हमरा संग बियाह करबै ने? देखियौ, कियाकि देखियौ, हँ जेना अहाँ डरै छी ने तऽ हमहूँ डरै छी कि ई जालिम जमाना जे छै ने, ई नहि कहए आ कि जोड़ी बेमेल छै, दुनूके अलग कऽ दिअ। देखियौ, एक प्यार एहन चीज होइ छै ने जे ने ओ उमर देखै छै, न ओ शकल देखै छै, न ओ जाति पात देखै छै, न ओ रंग रूप देखै छै। प्यार केकरोसँ भी भऽ जाइ छै, कोनो भी वक्त भऽ जाइ छै। कते नीक सोच अहाँके अछि। अहिना ई सोच जे छै ने, दुनू आदमी जे बियाह कऽ लेब तखनो रहतै हमेशा। दिल में बसलो अहाँ, धड़कन में बसा लिया, ये दिल में बसलो अहाँ, धड़कन में बसा लिया। अहाँ रानी छी हमर, अहाँ रानी छी हमर, राजा बना लिया। दिल में बसलो अहाँ, धड़कन में बसा लिया। आइ अहाँ हमरा कहै छियै, अहाँ तऽ बहुत पहिले बसि गेल छियै हमरा दिलमे। अहिना अहूँ हमरा दिलमे बसि गेल छी। सुनू ने। बोलू ने। देखियौ, धीरे धीरे जे छै ने, हमरा लगैए लोक सबके पता चलि गेलैए। हँ, जगह जगह काना फूसी हुअ लगलैए। हँ, तेँ दुआरे अहाँके कहै छी ने, या तऽ जते जल्दी हुए ओते जल्दी बियाह कऽ लिअ, आ नहि तऽ फिर अड्डा बदलि दियौ मिलैके। नहि, अड्डा कतऽ कतऽ बदलबै? आब गामसँ बाहर तऽ नहि जेबै। नहि, गामसँ बाहर जेबै तऽ लोक कहतै बुढ़वा सब दिन कतऽ जाइ छै। सुनू ने। हँ, तऽ हम जाइ छी, हमहूँ चोराके आयल छी। देखियौ अहाँके इएह बड़का दिक्कत अछि अबै छी तुरन्ते आ तुरन्ते कहै छी हम जाइ छी की करियै दोसर दिन फेर मिलब बियाह कहिया करबै करबै ने सुनू ने सुनू ने बोलू ने। सुनू ने आराम रुपैआ लऽ कऽ आयल छी अच्छा इहे दुआरे तऽ हम अहाँसँ प्यार करै छी लिअ किएकि पहिला नंबर अहाँके दिन कम आ दोसर नंबर इनकम अखन की देखै छियै जखन अहाँ हमरा संगे बियाह कऽ कऽ हमर कनिया भऽ जायब ने हाँ। तकरा बाद ई रुपैआ के कहै छै अच्छा अच्छा काल्हि फेर भेटेबै ने हाँ काल्हि एहिठाम नहि भेट हैत जतऽ सुनू सुनू कोन कोन जगह सुनू ने हमरा डर लागैया ओ खरहो देखै छियै हाँ। ओहिठाम मिलब नहि तऽ अहाँ हमरा फोन कऽ कऽ कोई बता बात देब। नहीं एतै मिलबै एहिठाम हाँ, चलू, बाय बाय। ठीक छै को चाहा था तुमको चाहेंगे ये बुटिया भौजी की हाल समाचार है ये ठीक छै बौआ अपन सुनाउ अपनो ठीक है कहाँ रहै छी बुझ कहाँ रहबै घरे पर रहै छी घर से कतऽ जायब ओ, और- घर में रहलियै घर से बाहर कनि खेत और सब पथार बढ़िया हाँ बढ़िया छै बुझी हमरा तऽ अहाँ बिसैरे गेलियै अपन देवर सब सुनाउ ने बुझियौ हमर अंगना घर अपने ने छोड़ि देलियै नहि जाय आबै छियै की कहै छी लाजे नहि निकलै छी गाँव घरके लोक सब हमरा दूसै हँसै है कहै मंगला तोरा से छोट छोट के सबके बियाह भऽ गेलै तोहर बियाह कहिया होतौ तऽ ठीके तऽ कहै है कोनो खराब कहै है तऽ हम अपना माय बाबू के कहै छियै दिना झगड़ा लड़ाई करै छियै तैयो हमर माय बाबू बियाह शादी नहि के कऽ रोके हुए ना अहाँके बाप दूसरा लग मुँह मारे है तऽ अहाँके की देख की कहलियै की कहलियै दूसरा लगन मुँह मारने फिरे अहाँके बाप हमर बाबू दोसरा लग मुँह मारने हाँ, फिरे तऽ की? है ताहि केहन दुआरे बात कहै अहाँ छी सब ध्यान नहि दे अहाँ हमर बाप बूढ़ है बूढ़ में ई सब काम करते लौंडियाबाजी आ छोकरीबाजी करते हमरा बारे में कहबै तऽ चलबो करते हम काच कुमार छियै नौजवान छियै यंग छियै हैं हमरा बाबू के बारे में कहै छियै यहाँ उल्टा सीधा बात अहाँ नहि विश्वास करै छियै ना हाँ। पूरा दुनिया में हल्ला छै की? जे घंटी बुढ़वा आ उ शनिचरी नहीं है तेकरा से एना ना बात है आँ? घंटी बुढ़वा शनिचरी हाँ तऽ आर की अरे अहाँके तोरी बाप के ने या ओ छौरी हमरा छोड़ के हमरा बाबू के पटा लेलकै हैं ओ छौरी के हम बहुत ही लाइक केने रहियै कहियो कमेंट नहि केलकै प्रपोजो केने रहियै लेकिन कहियो एक्सेप्ट नहि केलकै हमर प्यार के हमर बाप के प्यार के एक्सेप्ट से कर देलकै बुझियौ बुढ़वा पर चलि गेल लेकिन जुअनका के छोड़ि देलक आजकल के जमाने देखै छियै केहन घुमल छै आँय ई देखियौ तऽ ई केहन भऽ गेलै छौरी ई जर जुआन छोड़ि कऽ बुढ़वा में ओकरा कथी मिले जे बुढ़वा के पटा लेलकै आजकल के बच्चो सब न सीखै छै जुअनका के ओ छोड़ि के बुढ़वा के धरतै आब हम बुझि गेलै हमर बाबू हमरा बियाह करे ला कथी ला नहि चाहे ओ तऽ पहिले से हमर बाबू छौरी पटा के रखने है तऽ बेटा के कतऽ से बियाह करतै हाँ, समझलियै ना जाइ छी बुआ हमरा लेट ठीक है जाओ जाओ ई बुढ़वा के देखाबै छै घर पर जाके ई कथी बुझल कि हन आँय तेँ दुआरे हमर बियाह शादी के नाम लै छी तऽ कहै कि नहि अभी नहि करब की करबै टेंशनेमे रहै छै हर समय एकटा बेटाके खूब बढ़िआँ सुन्दर लड़की भेट जैतियै ने तऽ बेटाके बियाह करितू ये काकी हाँ। बेटा ला अब चिंता नहीं कर छोड़ दे ओकरा ला लड़की नहीं था कोई फायदा नहीं छो किया की है हमर बात सुनबी ना तो कभी मनसुखा झूठ बोले है कि हमरे 10 गो बात कह देबी कहियो कौन एहन बात छै कह न रे तू तऽ की ने की बाजि देलही तू तो तोरा चिंता लागल हो बेटा के बियाह के लगे हाँ। लड़की मिल जात तो विवाह कर दे हाँ, बेटा बेटाके के बियाह करब पर बेटा के की बियाह कर बीबी एम्हर तो घंटी कक्का हो लड़की अपना लिए तलाश कर लेलको हन अपना बियाह करे के लिए बक, की बजै छ एकदम सही बात है तो तोरा ला सौतीन ढूंढ लेलको हन सौतीन रे हमर बुढ़वा बेटाके बियाह करते बढ़िया लड़की ताकि रहल छै तऽ तू की कहै छी तोर बुढ़वा कर तोर आगे। बुढ़वा कहियो जिंदगी में नहीं करे वाला छै 12 मास 36 दिन कक्का तोरा साथ में रहे हो घर में है ना तू अभी तक कक्का के नेचर के नहीं पहचान ली है हम छेबे केलिए तो बियाह क्या की करते यह तोरा तो कमी बेटा छौ के कनिया ताकै लए जाइ छै पुतोह के। कुछो बेटा कनिया ताके ला नहि जाइ छै तोहर पुतोह खोजला नहि जाइ छै ओ अपना ले एगो छौरी जे है तकरा ला नैन मटक्क करे हो कन तोहर बात हम नहि बुझबू कनिया खोजे छै हमरा बेटा लए जाइत रहै छै खोजे सुन न सुन न गे कह न छौरी के नाम सुनने छी की नाम है कहियो की शनिचरी तकरा से लव मैरिज करे हो कक्का रे हमर तऽ दिल खातिरे ने होइए बुढ़वा छै आब बेटाके बियाह करतै आ पोता पोती हेतै कि बुढ़वा जहन ठीक बियाह है। करै लए औरो ई गांव में औरो लोग छै ना आ जब दोसर लोग कहते ना तब विश्वास करबी ना तो हमर बात के विश्वास नहीं होय तो हमरा कोरती विश्वास नहि होइए अच्छा आप विश्वास हो हमर जेतौ। बुढ़वा छै बेटाके बियाहके भाँजमे हर समेत रहै हरकत करे लाया खिया हे छोरी द सुन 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 की छियै कतऽ चलि देलही की ये आँय की ये बाप रे बाप तू केहन भऽ गेलही गे केहन छियै से देखै नहि छी आइ देखलियन तोरा आइ गे सालो नहि लगलो भुला गेला गे सता भतरी सनम आ वादा हे गे वादा कसम सब भूला गेला गे सता भतरी सनम। आगे हम जे एते दिन लाइक केलियो तऽ तू कहियो कमेंट नहि केला हैं, प्रपोज केलियो फूल लऽ के तऽ तू हमरा प्रपोज के एक्सेप्ट नहि केला हैं। कम से कम सब्सक्राइबो तऽ कऽ देलही, आ नहि सब्सक्राइब तऽ कम से कम बेल आइकन के दबा देती, आ बेल आइकन के छोड़ि के हम बाबू के घंटी के डोला देलही। के कहल करे? के कहल को? के कहलकै? हाँ ना, के कहलकै? पूरा गांव में शोर है कन कि हमरा छोड़ के तू हमरा बाबू के पटा लेलही। हाँ, कियाकि तोरा छोड़ के तोरा बाप के पटा लेली, तोहर बाप बेसी सुंदर छलै। सही बात, उहे ना कहै छै, हमरा बाबू में की मिललो बुढ़वा में? केते हट्ठा कट्ठा उल्लू पठा के छोड़ के आ तू बुढ़वा के पीछे पागल भेल छी हैं? कह देलियो ना, जे ने से नहीं बात छोड़ा। जे ने से ने बाजल। अच्छा। केहन भगला तू हैं? केहन भागल? बाप रे बाप, हम नहीं बुझे छले कुत्ती एहन छा। खैर कोई बात नहीं, एते दिन तो तोरा लवर हमरा बाबू के पटन छी तो तोरा मैं ये ने कहबो, एकटा में हमर घर पर एकटा में तू भेलही। खबरदार छोरा, मुंह संभाल के खबरदार बात कर। कथी के? खबरदार मुंह पकड़ कथी? के उधारि हैं? देबो अखनी, समझली मुंह कि नहीं? पकड़ के उधारि दे। लबर लबर करे छथिन, एते लबर दिन हम लबर, पीछा हाँ। के लिए तो हमरा नहीं एक्सेप्ट केलकै, हमरा बाप के बुढ़वा के पसंद करलकै। हाँ, करबै। हाँ गे। हाँ रे, करबै। तोरा तऽ बुढ़वे नीक हाँ, लगै हौ, लगतै ना। बुढ़वा जोन का थोड़ी नीक लगतौ। तोरा लबर हैं? लबर नहीं कर सकै तोरा छै, जे चरमुर्रा करै नीक छै। लगै हौ, तऽ मोछ वाला पकलाहा नीक लगै हौ। हाँ, लगै हमरा छै। एना हट्ठा कट्ठा थोड़ी नीक लगतौ। किया नीक जो लगतौ? ना तोरा सरले केला पसंद हो, जो। हाँ, छै। बुझि गेलियौ। तू जो ना, बुझि गेलियौ। तू जो। हाँ। कतऽ छियै मंगल के माँ? हाँ ये ला। की करै छी सबटा अहिना पर? आब ना रहतै, नहीं करबै कुछो नहीं, नहीं करबै ने तोरा खाइ लए देबो। अरे बा, हे की भऽ गेल? टेम्पररी करना फुरे छै। ए तऽ कहने आब घूमै फिरै ला नहि जइयै? आँय? आब टिन्हा हीरो भए गेल तू। टिन्हा हीरो? हाँ, आब टिन्हा हीरो। आ एना मोन किया तोहर बदलल छ? अरे कोनो चीज चाही तऽ कह न। हमरा नहीं चाही किछो। हमरा देख कोनो चीज कहने हेबा, कहने लए तऽ बिसरि गेल हेबै। ध्यान हमरा से देख। खेल सिखबै छै, खेल सिखबै छै। देखै छ हमरा हुम ना आइ गरमे देबै हमे, से के तू बुझि लह, चिन्ह ले हमरा। तोरी बा- कतऽ गेल रह? गेल रह कतऽ? अरे कतऽ गेल छलियै? चौक दिस गेल छलियै संगी बड़ साथी। चौक घुरे वाला तू चौक घुरे जाइ छ, तू तऽ दोसरे चौक घुरे लए जाइ छ, हमरा सब पता लगले हँ। दोसरे चौक? हाँ, उ चाय पिए वाला चौक ने, चाय वाला, चाय वाला ने, चाहा वाला। हे आइयो तऽ हे। हमरा सब ताकै छी, कहियो हमरा देखना नहीं रही। बाप रे, बड़ आइ तक तो हमरा खसुआ। पर कहियो हाथ नहि उठाइ, हाथ उठबै छ। देख, टुनकी कोनो वाला, बात छ हेजा तऽ- वाला। कोनो बात छ तऽ हमरा फैचा का जिलेबी जकाँ घुमा घुमा के नहि कह। अरे सुन तऽ, तोरा ओते लोग जे हमरा कहै छै तोरा बूढ़ भए गेल नाक लगले छै, ओहि छौड़ी से तोरा कोन प्यार कोन मोहब्बती? ए, ए, हे, को, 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 कोन, कोन, कोन छौड़ी? कोन छौड़ी? सनेचरी। के छै सनी? हमरा देह में आगि लगल छै। के छै सनीचरी? ए बूढ़ में चाहे छै कि हमरा सौती आनि कऽ दै ला, हमर बेटा जिंदा रहत तऽ ठोंठ पकड़ि कऽ दाबि देतौ अंगना में। हे। हमर बेटा या बियाह करे वाला आ ई अपने खोजना फुरे छै, डिरियाल फुरे, छिछियाल फुरे। ए बुढ़िया, तोरा के कहि देलको ई सब बात? आँय? गे हम चिन्हतो नहि छै के सनीचरी आगो बाबू छै, आ- बाप, हाँ, गो। आ के मंगली छै। गो पूरे गाम के ज्ञान है देलको गो, एगो हमर बेटा सुनते तऽ एकरा देतै। सुनतै कि हम सबटा बात जानि गेल छियै। तोरा कथी लगै छौ कि हम बैसल छियै? पूरा गाँव में नाक कान कटा देलको, घिना देलको ई बुढ़वा बुढ़ारी में। हम देखै छियै हमरा बियाह कऽ देला तऽ हमरा बियाह नहि कऽ दैया। आउ छौरी के गुलाब के फूल दऽ के प्रपोज करे जाइ हम। ई? हाँ, गुलाब के फूल, गुलाब के फूल लटका दे, छौरी मार लगै छै देबै। लटापटी करे। मार देबै, तें दुआरे तऽ कहै हमरा छै घर घरमे में जवान बियाह बेटा करै। बियाह बेटा के बियाह करब, आ ई पोता अपने पोती बियाह देखब। कर लाउ ताहुल भेल हौ ई तऽ। तऽ अपने बुझि गेलियै, लोक सब चाहे छौ जे तोहर बियाह नहि हो। हाँ, आँय? तू कहलन ने बियाह बुढ़ारी में घेढारी कहलन, उमर 55 के दिल है, 55 के चचरी पर उमर जाय के में कचरी खाय के ये मन के करे। साल कहलको? आँय? के कहलको? हम पूरा गांव के लोग कहै छै। के कहलकै? लोग झूठा कहै छै। के छै सनीचरी? नहि हम जीता जी चिन्हतो तोरा नहि। सौतीन लाबे ला चाहै छै। हाँ, ई हमरा ई सौतीन पुतहु ला। नहि सौतीन लेतो ई तोरा। हमरा घर में आगि लगा, आगि लगतो ई। हमरा ई मारतै। ऐसा नहीं कि एकरा मारि दे कंठ पर कंठ लाठी चढ़ा के ओकरा। के छै सनीचरी? हम नहि चिन्है छी। हाँ। तोहर सबके चिन्है नहि चिन्है छै, नहि चिन्है सब चिन्है छै। नहि चिन्है छै। तू देखा बजै नहि छी। नहि चिन्है छै। हाँ, अखन लाठी हम घुसा देबा सीधे हम। बड़ी नहि खेलल चिन्है भए छै। गेलै, एहन खेलल नहि रहौ बाप रे बाप। नहि रहौ एहन खेलल, एहन निकलल नहि, एकरा भगा घर से। नहीं चल नहीं निकल घर से। एकरा घर से निकाल। तोरा सबके सबके कीड़ा घुसि गेल छौ दिमाग में। हाँ। बुझली ना? खाइ छी हमरा, कहियो हाथ उठेने रहियै? नहीं नहीं कहियो बूढ़ तोरा में बेटा मारि खाइ हे, छै हमरा हे, तऽ। तोरा बेटा के बियाह नहीं कर दे। दुनू आदमी सिक्का बुद्धि कऽ लेने हाँ, हाँ। बुझली ना आ हमरा तू बदनाम करै छै हाँ, हाँ। हमरा बदनाम करै छै बदनाम। एहन कोनो बात नहि छै ई एक सब नंबर करऽ के के छौ, खेला करैत रह करैत खेला रह भोरे धोती आ कुर्ता हाँ। धोती आ कुर्ता मान मान ई मान कतऽ जाइ मान, ला छी ने। कोन छौरी मौगी लग ठीक छै ठीक छै घरमे नहि रही गर्दन काट देबो, गर्दन सीधे काट नहि देबो काटी मंगला काट देबो हम वजर खसुआ आर फौकी बाप वाला कहीं के नहीं तऽ शुक्र कर जे बाप छै खाय तें दुआरे इज्जत करै छै नहि एकरा खाय लए देबै ने रहऽ देबै कुछो नहि। एकरा निकालबै चल एकरा तू चपनाइ कतऽ जाइ छी मुश्किल चल छै। बाप रे बाप नाक कान कटा देलक घिना देलक आँय लोक सब तऽ हमरा दिया कहै छल जे मंगला तोहर बियाह नहि होइए आब हमरा बाप दिया कहै जे तोहर बाप बियाह करै ला तैयार हो आब की करू साला समझमे नहि सोचली कि घरमे बहू लेती साला हमरा बाबू माय लाबै ला तैयार भेलै कखन एतै पता नहि कहलकै आबै लए एतै हमरा आ कि चलि गेलै ओ खरहीमे देख लै छी कनि काल आओर नहि एतै तऽ जेबै आबि गेलियै हँ। की भेल टेंशनमे किया लागै छी टेंशन वाला बाते भऽ गेलै हँ की भेलै बुझलियै आब एहिठामसँ दुनू आदमी जे छै ने हँ चलू भागि कऽ चलि जाइ छी दिल्ली बुझलियै भागि कऽ चलि जाइ छी हँ। की भेलै से अरे सबके पता चलि गेलैए हँ आ भागि कऽ यदि दुनू आदमी बियाह नहि कऽ लेब हँ तऽ अहाँ उम्हर घरमे तड़पैत रहब हम उम्हर अपना घरमे तड़पैत रहब बुझलियै कहाँ तक पूरा गाममे कोइ देख लेलक हँ अपना दुनू आदमीके मिलैत एहिठाम हँ जाए जाए बेर अबै छै मिलै लए हँ। कोइ ने कोइ देखै छै जाकऽ हमरा ओहि बुढ़ियाके कहि देलकै झुरकुट बुढ़ियाके बिमरियाके आँय हमरा तऽ होइए जे ठोँठ जाँति दैतियै मारि दैतियै तकरा बाद घरमे लऽ कऽ जैतहुँ लेकिन बेटा जे अछि हमर ने हँ ओ तीन गुंडा नंबर के हरामी अहाँके आँय? बेटा की जाने गेल केना के जन्म ने छियै अहन के दोगला इंसान के की करब सुनू ने ठीके दिमाग लगेलियै चलू हम सब तैयारी कऽ कऽ आयल छी आयल छी ने एकटा छौड़ाके पाँच पाँच सए रुपैआ देलियै आ सबटा सामान जे छै पार ने, करबा देलियै पार करबा देलियै ओकरा कहलियै आ पैसा लऽ लेली ने घर सब सब चीज लऽ लेलहुँ हँ हम सब चीज आ तऽ बाहर जे रहबै तऽ बिना पाइएके रहबै कियाकि देखियौ हमरा पास किछु नहि यऽ तऽ हम किछो नहि नहि लेब नहि अहाँके कोनो चीज लैके नहि अछि तऽ जब सब चीज लैए लेलियै हाँ। तऽ फिर देर कोन बात के चलू ने तऽ छौड़ा जे छै ने बस स्टैंड पहुँचल हेतै चलू चलू। अपने सबके अरे तक निकल चलू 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 चलू